से तऽ छै, हमरा ऑफिस में सब मन लगल छै। आ पढ़ल लिखल हम ततबे छी। तू कथी लए? कमती में सही करे ला सिखिया तबे आबिया। हेलो, सुन ना, कहै छियौ हमरा सहियोटा करे ला सिखा न दे। कते पैसा लेबी ठीके पतर कए ले। ठीके कहै छी कि हमरा हौसी करै छी रे। एक आदमी एगो लाइक कए देबै हमरा। केहन गेलियै, जते पढ़ल लिखल छै से हमरे टेंशन दैत रहत। बैठले छी रे, जेबी ना रे ऑफिस रे? की करबै ऑफिस जाके? चल ना, ओहि एक मोटरसाइकिल पर चलि जेबै रे, तोरा छोड़ि देबो एहिठिना, हम चलि जेबै बैंक चलि जेबै हम। जाउ ने ऑफिस जेबै ने। जाउ ने ऑफिस जेबै ने ऑफिस। ऑफिस के बात बुझै छी कि नहि बुझै छी? आइ काल्हि नियम कानून बदली भेलै। कथी बदली भेलै? एते कम भीड़ से तोरा नौकरी दिया ना चोट ना। सबेर नियमे कानून बदली जाइ छै। अखनी सबसँ छोट सँ छोट ऑफिस में देखै छी कंप्यूटर के दुनिया एलै। से तऽ छै, हमरा ऑफिस में सब मन लगल छै। आ पढ़ल लिखल हम ततबे छियै जे चेको में छापे लगा के चेक बजबै छलियै। ओ तऽ नौकरी देबै दिन में तते भीड़ पड़लै जे पड़लै, तऽ जो ने छाप देली तऽ की भेलै, जो ने जो। नहि कहलकै आबै ला, ओहिमे कर्मचारी कहलकै, बड़का ऊपर के कर्मचारी कहलकै नहि आबियै या, काल्हि से नौकरी तोहर खत्म छौ। तू कथी ला? कमती में सही करे ला सिखिया तबे आबिया। तऽ अहाँ नौकरी छोड़ि देलियै? अते दिन तऽ से जे ऑफिस जाइ छली रो, तऽ कमती में सहियोटा करै लए नहि सिखली। प्रयास के आगे सब हारि पढ़ल गेली। लिखल लोग छलै ओहिठिना। कहुना करिए तऽ कुछो से कुछो लिखा जाए, ओरिजिनल चीजे नहि। कहलकै एकोटा अक्षर पर दए कऽ घसि देबै तब ने हेतै, हेबे ने करै छै। मोट दिमाग छै बूढ़ में, बूढ़ कुबा के पोस मारल। भैंसो तू दूध कम खेली स्कूल जाइत गेला तऽ मन तऽ मारी हेलमेट कपारे भाङि दी। जान जो प्रयास भैंस करब, पछाड़ी पढ़ल बेहाल लड़की छै, लए कऽ। भैंस पछाड़ी नौकरी बेहाल। करा के छोड़बै? नौकरी छोड़ देबै तऽ घर आश्रम करा के चलाबै, कतऽ से एते टाका पैसा? सोचने रहियै किछो भए जाइ छै किछो। अखनी 20,000 टका महीना एकरो से आबैत रहै, 45,000 हमरो होइत रहै। अपने से काम के लात मारथी। जमीन लेतियै बाजारमे से बेरा बटा कए देने छियै। लगाबै छै। हाँ, हम कोन भए गेलियै, हमरा मन नहि कहै छै घर छोड़ के बाहर जाए। काम करे के मन नहि एता ने नौकरी पर राखे। अपने बाबू के काम छी, खेत छियै, जाके हर जोत लेबा चलि जेबा। अते दिन कुछो हेबे के तऽ नियम कानून चेंज भए गेलै। हाकिम बदली भेल छै। हाकिम बदली नया हाकिम आयल छै। ठीके कहै छै। बीच बीच के ताकै छै, एकोटा उठा अच्छा वाला के नहि रहल सब छै। ऑफिस में गेल कंप्यूटरे लगल छै, बगैर कंप्यूटर से कामे नहि भए रहल छै। ए भगवान, नौकरी छोड़ देतै तऽ केना घर आश्रम चला? और my बाप कहलकै नौकरी वाला घर बर कर देलकै, आ से देखियौ अखन के नौकरी छोड़ देलकै, केना घर आश्रम? आब नौकरी छूटतो तऽ की की छूटतो ओ बाप से हम नहि बुझै छियै, बुझली ने? तऽ आब की करबी तऽ? जाउ ने यौ प्रयास। नहि जेबै, आब कथी करबै? हमर अरे कोनो भाँज करबी तब ने हेतै रे। की करियै हम? स्कूल में जाके पढ़ै लए जाइए नाम लिखबै ला बूढ़ में? फेर सही करे ला एक महीना 2 महीना एकटा मास्टरो के राखि ने ले। पढ़ा देत। राखि ले। 1000 टका दए देबै, 1000 टका दए देबै। हमरा बेर भेल हम जाइ छियौ। जो, हम फोन करै छी। से जे जेना हेतौ जुति मिला लिअ। हेड मास्टर लए फोन करै छी। फोन कर। करू तो हेडमास्टर से गप करू, साइन करे। कोनो भाजक साइन करे लए सीख जेबै या दिन दूना राति चौगुना हेतौ। एते खाइ छी, एते लै छी से सेहनता लागि जेतौ। एकोटा 20,000 टका अहाँ कमी तऽ नौकरी छोड़ देबै, क्रीम त्रीम किनै लए पैसो नहि हेतै। सब चीज खत्म भए जेतौ कुछ दिन में, तहू ने छोड़ के चलि जिया तऽ। छोड़ के चलिए जायब, नौकरी छूट जायत तऽ। हेलो, मास्टर साहब यौ। नीक से मिलाई। हेलो। हेलो। मास्टर साहब। हाँ, के बाजै छ? ए नमस्कार नमस्कार, हम राम खेलान छी। हाँ, बोला, की बात? कतऽ छी मास्टर अखनी गो? अरे कने बाजै कैपेसिटी राखन है। एगो ठाढ़ हे मुड़िया है जो नीक से मारल बाजू हमरा। ने। है बजल जहिना हेतै तहिना ने बजबै, लिबा के हेतै। मास्टर जी यौ, कहू ने यौ, कौन यौ? एगो मास्टर। देखियौ हाँ, बोल। एना हम सिखा एगो पढ़ल लिखल नहि छियै, हमरा बजै के नहि छौ ओते कैपेसिटी, बुझली? हाँ। कहलियौ की बाजै ने। आ, तू तऽ स्कूल में रहै छी, मास्टरी करै छी? हाँ हाँ हाँ। तऽ सुन ने, कहै छियौ। बाजू ने। हेलो। झटपट। हाँ भाई, ने कतऽ छौ की है? टावर में कनि गड़बड़ भए जाइ छै। कहलियौ की साँझ भोर आबि कऽ हमरा ट्यूशन पढ़ा देती तऽ नहि हेतियौ? के बाजली? नीकसँ नहि पहचानि सकलियौ। हमे छियै राम खेलन। ट्यूशन साइने टा के जरूरत नहि यऽ अहाँके। रहू ने। राम खेल। हे रामचंद्र, हमर भैया नहीं छियै जे बैंक के कर्मचारी छौ, बड़का कर्मचारी? हाँ हाँ हाँ, बुझलियै। हम ओकरे भाय छियै, हम छोटका, हम नौकरी करै छियै ने। रात से बजू ने। हेलो, आब कह तऽ तू पढ़े वाला रहली। सुन ने, बेसी नहीं पढ़बै हम। कते पढ़बी? हम खुदरे खान पढ़बै। ए लोग नीक कहतो भना, अपन कमा के खाइ छै कोनो दिना। सुन ना, कहै छियौ हमरा सहियोटा करे लए सिखा न दे। कते पैसा लेबी ठीके पतर कए ले। ठीके कहै छी कि हमरा हौसी करै छी रे। है तो तू कोनो ठकदरवा छी हंसी करबो गा? नहीं तोहरो भाजो रहे छौ से। नहीं गो, हम सीरियस में कहै छियो। अच्छा अच्छा, बुझे गेलिए। या तो तू हमरा घरे पे जाता। हेतै हेतै हेतै। देखने छी ना हमर घर हाँ पर? हाँ, देखने छियै। ओ चौक पर से घुरि जिया दहिना आ कनिया अगाड़ी जाके पू माथा घुरबी, डायरेक्ट हमरे गेटे लग चलि जेबी। हम गेट पर इंतजार करै छियो। हेलो, हाँ तेरी कही यो काम कखनो कखनो टावरे कटि जाइ छै। हाँ बाज, ए बुझलियै। अच्छा सुन न, कहै छौ पैसा कते में भए जेतौ? पैसा आबै छियै तऽ हम जतेक विद्यार्थी सबके पढ़बै छियै तही हिसाबसँ ने हम लेबै। ओहू से बेसियो लए लेबही, कोनो बात न छै, लेकिन तोरा से हमरा हाथो पढ़ायल तोरा। असगरे छी कि के मैं पुता पढ़बी? नहि, हमे असगरे छियै, हमर भनसिया छै आ भौजी छै एकटा, से पढ़तै। भेलै भेलै तऽ भए जेतै, चलि आबि रहल। तऽ खुदरे पढ़बो, कनिये मनिये दुनू गोरा पढ़बै, भौजियो हमहूँ। हेतै हेतै। ले जा तू, या हम गेट पर छियै, या या। हेतै हेतै, हम घरे पर आबि रहल छी, कहलियौ ने। एक दोसर से कनी दूरी बना के राखबै, मास्क अनिवार्य रूप में यूज करबै, साबुन पानि से हाथ धोबै, तऽ कमती बाहर से घर एलियै तऽ कमती में 20 सेकेंड या 1 मिनट प्रयास करबै, एको मिनट साबुन पानि से हाथ धोबै। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि अब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, यस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।